लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी का दबे बेटा कर। देखी कते रहे दुआरि आओर पर एक ठेहुन लगल रहै छै, सब सुतले छै। ताबे 4 बजे भैंस निकालि कऽ बान्हलियै आ सुतले छै। आ हम उठै छियै तऽ की करबै, बूढ़ सूढ़के तऽ इएह काम छै। अरे बा देखो बाबू सब निकालि कऽ ने कोनो भागि गेलै भैंस। देखी 4 बजे भैंस निकाललियै यऽ। गौ बाबू गौ कोना गेलै नहि गेलै, जोड़ी तोड़ि कऽ गौ जोड़ियो ने छै, जोड़ी तोड़ी लगले भरि से चलि गेलै गर्दनिमे। गौ बाबू सब ए कोना गेलै बुढ़बा? हाँ, की भेल? ए भैंस तऽ जोड़ी तोड़ि कऽ निकलि गेलै, अखनी हाफिए करै छै। हैं एको बेर नहि ए, तऽ देखही गा ने कोना गेलै। हमरे जोड़ी कहल निकालि कऽ भागि गेलै कोनो कहाँ। कतऽ? कथी लए हल्ला करै छै भोरे भोर? भैंस कोना ने जोड़ी तोड़ि कऽ कहै छै अते चलि बेर गेल। धरि सुतले रहै छी हैं? जोड़ी तोरा जे निकालि कऽ कहलियौ ओते सबेर नहि खोलही, भैंस के बाहर नहि कर। हैग मुइत दै छै घरमे। हगतै मुतै ने। चलो ने देख। दहली में ई चनन छिटकेतै। कतऽ हम जेबै भोरे ताके? देखा ने एकरा दी गौ बाबू केहन। चल ने तहूँ चल ने, राखि दही ने। अतने टा सब पोसलियै गौ, कोना गेलै नहि गेलै, ककर बैल झाड़ खाइ छै की करै छै। या ने तोहर दहली ताकऽ तोरा पड़तै। आरके नजरि एखन हे, काना छै। देरी के आगू बढ़ ने, कतऽ हम तक ने फुरबै आ जेबै। कतौ ने देखै छियै गौ बाबू गौ, कते ने देखै छियै। या नहि गे, तोहर आँखि तेजगर छौ। हे, ताकि भैंस न। देखलह। भने के तऽ दूर रहबे ने कर छौ, लोक भोरे भोर दिमाग हम- खराब करैत रहै छी तू। बड़ी समस्या। हम तऽ निकालि दै तू छियै। जोड़ी तोड़ि देलकै, इलाज में कुछो दे नहीं ने नहि हेतै। निकालिए लेना छै। हाँ। मर हाँ के न सोच क्या करी एहि लए लाबलियो है। रे सुन ने, एक दिन भैंस हाँकै में तोरा तू बुझै छी ने, चोरिए कए कऽ लाबै छियै हम। ढिठार जकाँ रहबी ने तऽ 300 टका देतौ या एते जलखै देतौ, भरि दिना टौआइत रह। चोरी कए कऽ ला मे खटै छै, 3 टका दै छी आ चोरी कए कऽ लाबै छियै तखनी तोरा 1000 टका दै छियौ, फ्री के दै छियौ। तू हाँक चोटिए ना या खाली कहै छी दै छी 3 दे टका देबो रे। अरे रौ, कतऽ घिचने जाइ छी भैंस? तेरे भैंस जाइ नहि छै तबो घिचने जाइ छी। दै छै सक्का तब कथी करबी? ए जाय ने, सुन ने, सुन ने, कतऽ लए आइ छी भैंस? मोल लेलियै एगो। ए, कतेमे लेली? ई महग पड़ि गेलै। कतेमे लेली? 22,000 टका लगलै। भैंस नीके से ले। हँ, गुजराती रहै ताहि दुआरे बड़ी नुनुआगर छलै। हाँ, पोस ठीके छै रौ। हँ सएह कहलियौ, कतेमे लेली? 22 मे। ककर भैंस छै रे? आ, कथी ने नाम कहलकै, ओहि कता घर छै। ए, भोरे भोर रे, भोरे भोर। हँ, राइते से लए कऽ आबै छियै, साँझे से। ए ले ले, ठीक छै, भैंस नीके छै, दामे के पोस छै, बढ़िआँ पोस छै, दूध गैरे छै। चल ने तऽ की होइ छौ? बाबू गौ हट, कानमे मुँह तोड़ि देबौ अखन। भिनसरे बाहर करै लए के कहै छौ? हमरा तऽ दसन का की भेलो भोरे भोरे सब प्राणी बाप बाप केना करै छै? तऽ बाजल हेतै एखन। कथी केना भेलो? रहै? की भेलो दाइ? भैंस गोनन कोना भागि गेलै गौ। जोड़ी तोड़ि कऽ भागि गेलै भैंस। की भेलै? भैंस बियाल रह। हे, चुप, मुँह बंद कर, हमरा कह। बियाल रह भैंस। नहि तऽ बियाहे वाला रे। चुप रह, मारबो, झूठ नहि बाज, नहि हेतौ। पारिये छौ, बड़ी नीक छौ गौ, अतने टा से पोसना छै गौ ए, बाबू तों गौ। कही आ की कहै छी तू? कुछ तोरी कह। ए भोरे भोर कथी ले डमा डिगरी करै छी? कही ने की भेलो से कही ने। हमरा तऽ हम उड़ि गेल छौ। ले कह ने, की कह? केहन छौ भैंस? बता। केहन ढंग के छौ? एगो बाप कनिए टा परू से पोसने परुए लेने रहियै 700 मे भारू मे। की भेलो तऽ? 3 साल पोसलियै। मरि गेलो से? नहि गौ, भिनसरे बाहर कए देलकै आ जोड़ी तोड़ि कऽ चलि गेलै। अपना छियै हम बेमरिया, भोरे उठै नहि छियै। बियाल तियाल नहि छौ? नहि। पारिये केहन छौ, छौ? केहन बाबू, कटिंग के छौ, छौ? तोरा सुनाइ छौ भोरे भोर अन्हारे भोर के पानि दै छी दुआरि पर आबि कऽ। छै गुजराती छै, बड़ी पिहरगर छै। देखबी। पौसे छौ? पौसे छै। पाछी पिछड़ा जो गो पारी के दे गो बाबू सब। की करै छी एना एना से हमरो कहना, हमरा लेट है। हम चौक पर से चाय पी के आबैत रहियै, बुझली ने? हाँ। सुति के उठल जे हम तऽ देखियै ने चौके दिसन जाइ छियै। हाँ। एकटा बात में नहि चल ताकै रह न रह गे, ने ताकै गे, लए जाइ कुछो छी। कहतै गे, एकटा इहो बुझै बला। एकटा छोड़ा जोड़ी पकड़ न। हाँ। केहन रंग के जोड़ी छला राइस? राइस छलै उ अथी मसहर जी के नहि बाँटने रहै छी। रह रह तऽ उएह मसहरजाली वाला राइस छै। हाँ, आ ओकरा पकड़ना छै एकटा छोड़ा, ओकरा संग में दे सोटा, उछले नहि पुछले नहि चले, ओकरा कहबो कोना के लिए कोन ठाम भेटल? रौ बाउ, कते में ले, कतऽ खरीदलही? तऽ हँ गो, रातिए किनलियै, आबिते छियै, बेर भए गेलै, अखनी पकड़ा जेतौ। चौक टपलो नहि हेतै उ। चौक टपलो तोहर तऽ चिन्ह लिह। हाँ, चिन्ह लेबै हम। होइत ने दही ने सरकारी। सब राख दऽ। रसे रस बज न रे। दरबार दही ना खेले नहीं छी। चलन तू आगे मत। रह हमे कते लड़ा तक। ए भैंस वाला हैया ए हैया ए ना सुन हैया ए भैंस वाला ए कहे छी सुन सुन हो बा कत चला पता रे गो यहाँ भैंस गो। ए कथी रे हाथी? हां यहाँ छी गो बा, यहाँ भैंस गो। कथी चले हा? नीक नीक देखै छी ते हा। भैंस के लेके भागा देत रे। ससुराल में देना छै हमरा। भैंस छी हमर, हम अभिन सरे बाहर करिए देखी ना हरियर का रे मुसहरी का बौआ, गाड़ी। ससुराल में देना छै ना हमरा भैंस रे। बुझी ना गो हमरे अथियो गो बाबू हमरे। हम अपन भैंस के नहीं छी, हमरा हमे नहीं चिन्है छियै, हमर ससुर के छियै से। चल तू अपन ससुर ले ले। हां हम घर के भैंस जाबो। अरे तो बाते रे कहै छै पकवार नहीं छियो ई। भैंस पकड़ ले हम एकरा पकड़ नहीं। हैया ले तोरे चोदले। भाई गला छोड़ देलही को नहीं गेलै या नहीं गेलै। अरे अरे बात सुन ना हेलो नहीं सारा भैंस चल ना चल ना लिखल चलो किस्मत में भैंस गो ना तो भाग गेलै उ, हम बूढ़ा भी ओकरा पकड़ सकबै। ई तऽ रह सुपौरी कमाल जे भेट गेलौ। ये अंडरी के भोरे भोरे उठ जाके सुझाय ना तू जाय से कहै भैंस छियै जे रौद उगै छै सब बाहर। देलिए केहन के चढ़ै छै मार मार। तू तू तऽ नाश करे पाछू लागि गेल छी। भोरे कहतै कोनो जरूरी छै। क्या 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 कर ए बाहर घर छै हमर, अखन तऽ कखनी के आबै छै। हम तो लेके चल से निकलै छौ तोरा बटोही लोग कहि देलकौ उ भाग तब ना भेट गेलै। तोहर नहि माय तऽ पता गे, लगितियै गो ई नहीं बाबू। रह देतौ संपत्ति नाश कए देतौ। हां चल अच्छा जरूरी से भोरे बाहर कर देना माल भैंस का। गो कहलियै अच्छा सब बाहर चल के तऽ घूर के ओकरा ओहिठाम बैठना नहि चाही। आब तऽ ठेस लागलो बुझ देबो। आब दिन न उगतो सब भैंस नहि निकालबो ई गो तऽ बाबू। बुझ दे भगवाने छल जे बचा देलको। ले चल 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 न दुआरि पर बाँध न बहरिये मे बान्हिए ले जो। बाबू सब गो एहन नीक भैंस नहि पता लगऽ देतियो कहुना कऽ कहि देलकौ बेदरा जब भेट गेलो गो बाबू हमर गो। अखन एहन हीरा सोना भैंस चोरी भए गेल रहो गो। अपने टा सँ पोसलियै। बाबू हम नहि करै छी आँय, एक रस्सी सँ पोसैत पोसैत आँय, आब भेलै बाहर बिहे वाला ओकरा की छै चोरबाक। ओ तऽ काटि खोटि कऽ ओना खा लेतियै पैसा लए लेतियै। भगवान हे भगवान केहन नीक देखै मे छै गुजराती जाइते भैंस। एखन मिनटे मे ई सब कतऽ ई दैतियै रोडे रोडे रास्ता पकड़ि लैतियै खुरपेरिया है गाम ओहि गाम टपा अइतियै हम। बाबू बूढ़ा हमर आदमी कते कतऽ भूख लागल छै देखी भरि भरि मुँह के चढ़ै छै। लेना भागे छलहुँ जे भेट गेलहुँ। दैनू रामचंद्र जे कहलकै हेगो हम देखलियै ये नेने जाइ छलैये दूटा छौड़ा लेना रार तू टूटि गेलै गो भैंस खातिर गो दौड़े तू हमर संपत्ति के बुढ़ा देबही नाश कए देलही। ए तोहर छै हमर नहि छै अपने टा से तोरा रे छै, चल बेसिये भैंस चल के हम करै छियै। रहै छियै तू सुतले। की करे हम ही करै छियै भैंस माल के। करै छै अखनी तऽ हाथे हाथे चलि जेतै खौ। ढिठबा से केहन बजै छै एक मुट्ठी तऽ कहियो अगार हमर पगार देबे भुखले नहि करै। रहतै घरे मे रहतै गोबरे पर रहतै नहि छुबही हमर सामान। नहि छुबही चल रही तोहर हम सब बात बुझि गेलियौ। देखी हम नीक कए दै छियै तऽ हमरे उनटे कहऽ लगै छै। भए गेलू। नमस्कार, हम राम खेलन, हम फुलचोबी आ हम अस्मिता। आ हमे दोसर। ई वीडियो यहाँ सबके मनोरंजन के लेल मात्रे बनेलो ह। यदि अपने सबके ई वीडियो नीक लगे SM1 channel के अपने सब लाइक करबै, सब्सक्राइब करबै, शेयर करबै और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए देबै आ कमेंट में लिख के हमरा सब ल पठा देबै। नमस्कार।